गोर हाथ धो ले बुआ। हमरा ने भौजी के दे ना, हम तऽ घरे के लोग छियो ने। आलू भौजी गोर हाथ धो लू। पानी पिलाती है मुझे, इस घर का पानी पीना तो मैं यहाँ पे बैठने में पसंद नहीं करती हूँ, ठीक है? अब दिल्ली में चलता तो यहाँ नहीं चलेगा, अब दिल्ली में चलता तो यहाँ नहीं चलेगा, अब दिल्ली में चलता तो यहाँ नहीं चलेगा। नहीं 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 समझ गई ना? नहीं, मार नहीं, के मुंह फुला देंगे। जब से आई है तब से ये कुर्सी पर नहीं बैठेंगे, ये पानी नहीं पिएंगे, ये खाना नहीं खाएंगे, ये कैसा घर है वैसा घर है। अरे ये मेरी मेरा मेरी बहन है, मैं इसका भाई हूँ। हाँ? भाई बहन का रिश्ता बना के रखना है तो हमसे रिश्ता तोड़ दीजिए आप। शट अप, चुपचाप रहो, नहीं तो मुंह कान फुला देंगे। अच्छा नहीं नहीं बुआ समझ ऐसा गई ना? बात मेरा नहीं मुंह बोला। कान फुलाइए हमरा और हम सबके आपको छोड़ देंगे। तन खोजले रहली वैसन पियबा मोर बारे, साबर न गोर बारे ओ, जैसन खोजले रहली वैसन पियबा मोर बारे, साबर न गोर बारे। ए, बड़ खुश छी। बाप रे, किया ने खुश रहबै यै? की बात यै? आइ ना हमर भैया भौजी अबै छै। ओ भैया भौजी? हाँ। ए तब त नाम ना अरे हम बजा दे जेते। सुनो ना कथी कहै छी। हाँ। माजा आबि जेतै ओना केना। खस्सी के मिटली ना आब 2 किलो जाके। औतै तब ने आनि दी, अखन के आनि के राखि दिअ। अखन त कथी आइते आ खस्सी के मीट होते आ बासमती चाउर के भात बना देबे आ हमर भैया भौजी का के केते बाप रे, आइ त हम एते खुश छी, एते खुश छियै। कते दिन पर आबि रहल छी, बहुत केना दिन ने पर। खुश हो। हमर भैया भौजी अबै छै, बाप रे की कहू, हम रात दिन सपना में देखै छली कि आइ हमर भैया भौजी। दीदी, जीजाजी प्रणाम। जीजाजी, दीदी प्रणाम। प्रणाम किया तो ये भाई भौजी। बाप रे, वहाँ कता सुंदर लगे छै, बुझै छै पूनम के चांद लेखा। अब पूनम की चांद हो तो पूनम की चांद जैसी लगूंगी ना। हाँ हाँ हाँ, आ रुकिए, हम कुर्सी लेके आबै छी। कुर्सी आर के कोन जरूरी है का? आय राखी राखी, बैठ बैठ बैठो डार्लिंग, बैठो बैठो इस पे पकड़िए ये। अला गोर हाथ धो ले बुआ। हमरा ने भौजी के दे ना, हम तऽ घरे के लोग छियो ने। आलू भौजी गोर हाथ धो लू। पानी पिलाती है मुझे, इस घर का पानी पीना तो मैं यहाँ पे बैठने में पसंद नहीं करती हूँ, ठीक है? बढ़िया है पानी पिलाने वाली। डार्लिंग क्या हुआ? आप तो मुझसे बात मत करिए, सब आपकी वजह से हुआ है, सब आपकी वजह से हुआ है। मेरे वजह से क्या हुआ? क्या दिक्कत, क्या परेशानी? मुझे यहाँ अच्छा नहीं लग रहा है, गर्मी लग रहा है, इस छोटे से टूटे फूटे घर में बदबू आ रहा है यहाँ से। अरे डार्लिंग क्या करोगी, अब यहाँ गांव भर का घर ही ऐसा ही होता है। कनिया, अहाँ कहै छी टूटल फूटल घर, ई एसी से बढ़िया है, चारू बगल पेड़ पौधा के हवा आबैत रहै छी, बुझलियै? बैठबै तऽ अहाँके Oh my ठीक रहत। God! बैठू। आपसे बाद में निपटती हूँ मैं। अरे शांत रहो ना। कितना गुस्सा रहे हैं? एक हैं? गांव घर में कितना घर रहता नहीं तेरा ताई। सुनू ना भाभी कथी कहै छी, चलू ना बैठे ठंडा में। तनी घुमा दी ना घर से। अपना बकवास बंद कर, मैं क्या कर रही हूँ बोलने का जरूरत नहीं है तुझे, ठीक है? अरे ये मेरे बड़े जीजाजी है, इस तरह से नहीं बात किया जाता है। तो मैं क्या करूँ? बदतमीजी का भी दिल्ली हद में होता ऐसा है। नहीं चलता, ठीक है ना? बड़े जीजाजी और छोटे जीजाजी दिल्ली में नहीं सुन चलता। ना बौआ कथी कहै छै। हाँ, दीदी। खस्सी के मीट मंगा दै छै, बासमती चाउर के भात बना। ई सब के कोन जरूरी है कहना, हम सब ज्यादा देर नहीं रुकबो, बस एलिए आ चल जेबे। ना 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 नहीं, ना नहीं, खा पी के, खा पी के। एक दिन पर अइली हन तऽ केना चलि जेबही का? अरे चलिए, मुझे यहाँ नहीं रहना, चलिए। अब मुँह क्यों देख रहे खड़े खड़े? अरे बात समझने की कनिया कोशिश चलू कर। घरे चलू ना। कथी आ क्या करने जाऊँ अंदर? आइए अइली आइए केना चलि जेबै यहाँ? की कहतै लोक सब कि भौजाई आयल छलै आ चलि गेलै तुरंत। चलू चलू चलू, ए भगवान। पंखा है लागल घर में, आओ आओ आओ। अरे गिर जाऊंगी आराम से। आओ आओ बैठो, रुक रुक, एकरा सबके झाड़ि दै छी। बैठो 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 बैठो, विश्राम करबै तऽ क्या लगा? My God, गर्मी से हालत खराब हो रहा। रुक जाना, बेना दै छी। हाँ? पंखा पंखा नहीं है क्या? पंखा है, लाइन कटि गेलै। ये पंखा है? हाँ। मेरे घर पे कूलर का व्यवस्था है, एसी का व्यवस्था है, और यहाँ पे पंखा। मेरा दिमाग खराब हो रहा है, कूलर लेके आओ कहीं से भी। भौजी हम सब गरीब दुखिया छी, कूलर एसी कहाँ से हाँ, लगाबे? वो हमको पता है, गरीबों का दिमाग ना उनके घुटनों पे ही होता है, तो कहाँ से एसी और कूलर मंगवाएंगे? जानती हूँ मैं, ऐसा बोलने की बात- जरूरत नहीं है। किया बोले छी भौजी, जब अहाँ पैसा वाला छी तऽ दू चार गो ले लेती खरीद के एसी कूलर ना। आय हमरा घर में नहीं है तब कहाँ से लगा दू अहाँ के? अच्छा, मैं ना उतनी पागल नहीं हूँ जो आपको एसी कूलर खरीद के दूँ, ठीक है ना? जब नहीं औकात है तो क्यों खरीदते हैं? ऐसन बात किया बोले छी भौजी? औकात के हमर औकात जे है, जेहन हमर घर द्वारे ओनमे अहाँके बोलेलियै, हम एते खुश छली कि आइ हमर भौजाई आयत। बाप रे, एते भौजा के की खियाम की पियाम कतऽ रखम, मगर अहाँ हमरा बेइज्जती पर बेइज्जती कैले जाइ देखो छी। बेइज्जती का बात नहीं है, मेरे को तो लगा था कि तुम्हारा घर बहुत अच्छा होगा, क्योंकि पहली बार मैं यहाँ पे आई हूँ, मेरे को पता नहीं था, लेकिन ये नहीं मालूम था कि ऐसे रहती हो। हाँ, हमर ऐसन घर है जैसने घर में अहाँके बोलेलियै। हमरा कोई कोठा वाला महल नहीं है, हमरा इहे झोपड़ी पट्टी में रहै छी, हमरा लिए इहे स्वर्ग से सुंदर है, समझलियै? तो रहिए, अच्छी बात है, रहिए स्वर्ग सुंदर से घर में। मुझे मत सुनाइए और अभी मेरे को अकेला छोड़ दीजिए, डिस्टर्ब मत करिए, जाइए। ठीक है, अहाँके जे मन है से करू। गर्मी से हालत खराब है। ठीक, हम चाय बनबै छी, ताले बैठू। दीदी, की भेलो? की भेलो? तोहर कन्या तऽ हमरा एते बेइज्जती कैलक जे कुछ कहे के नहीं। हम गरीब आदमी कहाँ से एसी लगाव घर में, कहाँ से कूलर लगाव? आँय? हमर घर ला जे दू रोटी कमाइए तऽ हमसब नून रोटी खा के गुजर गुजरान करै छी। हम तऽ खुश छलियै कि आइ हमर भाय अबैया, भौजाइ अबैया, एते खुशी से झुमली दुनू प्राणी, आ मगर तोहर घरवाली हमरा बहुत बेइज्जती अरे कैलक। की करियो, ओकरा पास उतने दिमाग है। अरे कहाँ गई? इधर आओ, इधर आओ। क्या बात है? अरे क्या तुम बकर बकर तब से बोल रही, क्या बोल रही है? क्या बोला मैंने? यार, बकर ये बकर? मेरे बड़ी दीदी है, तुमसे श्रेष्ठ है, बड़ी है, इनका इज्जत करो। हे भगवान, बड़ी दीदी है तो हम क्या करें? कितनी बार बोले, हमारे दिल्ली में नहीं चलता ऐसा। आप दिल्ली में नहीं चलता तो यहाँ नहीं चलेगा। नहीं, नहीं, नहीं। समझ गई ना? नहीं, मार नहीं, के नहीं। वो फुला देंगे। जब से आई है तब से ये कुर्सी पर नहीं बैठेंगे, ये पानी नहीं पियेंगे, ये खाना नहीं खाएंगे, ये कैसा घर है वैसा घर है। अरे ये मेरी मेरा मेरी बहन है, मैं इसका भाई हूँ। हाँ? भाई बहन का रिश्ता बना के रखना है तो हमसे रिश्ता तोड़ दीजिए आप। शट अप, चुपचाप रहो, नहीं तो मुंह कान फुला देंगे। अच्छा। नहीं, नहीं, वो समझ ऐसा गई ना? बात मेरा नहीं मुंह है। मत फुलाइए, हमरा हम सबके आपको छोड़ देंगे। किसी नहीं को भाई, बेइज्जती यहाँ मत कर किया करो। तो समझा दीजिए अपने भाई को कि मेरे से मुंह ना लगाए। देखी वरना बाबा, पुलिस थाना करने में टाइम एगो बात लगेगा कहै मेरे छियौ, को। हम सब तऽ ससुरा बास छी, ससुरा में रहम, तोरा संगे कनिए रहतो। आँ, आ हमरा चक्कर में किया झगड़ा करबा? भगवान हमरा जे टुटली मरैया है देने, ओहे लिए उहे हमरा लिए स्वर्ग है। अरे दीदी, हम एकरा तरफ से माफी मांगे छो। माफी एकरा के पास कोन ओते बात? दिमाग नहीं है, ते दुआरे एना करे है। मेन बात कि हम ही एकरा माथा पर चढ़ा दै छियै, हरो हर ऐसो आराम एकरा दै छियै ना, ते दुआरे ई एते तेवर में बाजि रहल है। आ जहिया एकरो जे ऐसो आराम सब कुछ छीन लेबै ना, तऽ सब एकर घमंडी टूट जेतै। ठीक हो जीरा जी, ठीक है, चलै छी दीदी, चलै छी। जा, खुशी रहिया। चलो चलो, तुमको घर पर बताते हैं, चलो मेरे साथ। उसके बाद हम तुमको दिखाते हैं किसी को इंसल्ट करना कितना अथी होता है। चल निकलो यहाँ से। देखलिए, ओही से नहीं कहै छी, कनका ऐसो आराम मिल जाए आदमी के तऽ सोझे बुझाय हम इंग्लैंडे से चलि आयल छी। आँय? की करबै, ई रहै छै दिल्ली, एहि घर सबमे एकरा मोन लगतै? जे माइक पर ने प्यार दै छै तऽ माइक पर एलै दै लए तऽ ओकरा मोन लगतै? इहे बात लागी ने खोजै लोक छै कहै ऐसी वाला आँय? आदमी सब। बड़का घर के बेटी से बियाह करे ओकर एटीट्यूडे बेसी भी रहै छै। हमरा तऽ इएह घर द्वार निमन लगैया, अपन घर द्वार के निपली पोतली सब काम कैली। तऽ कते अपना सुन्दर बढ़िआँ छै, लगैया। इएह लेके सोना छै, जैसे अथी जियै छै से नहि भेलै अथी। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे जे ऐसीमे रहै छै से माइक पर आबै लए नहि चाहै छै। तऽ एलै तऽ एते ने हमरा बुड़बक बनेलकै से हद से फाजिल बुड़बक बना देलक हँ। ए हमर सरोजनी एलै तऽ कते मजाक उड़ेलकै गरीबके, से हेबाक चाही? अखुनका युगमे ओ रहै छै कहाँ ऐसीमे, आ से तो एलै माइक पर, से हमरा एते ने बुड़बक बनेलकै से हद से फाजिल बुड़बक बनेलकै। केना के ई चलि गेल हँ।